प्रजातांत्रिक व्यवस्था में राष्ट्रपति या उपराष्ट्रपति भेल व्यक्ति फेरसँ सक्रिय राजनीतिमे नहि आबऽके सामान्य रूपसँ परिपाटी छै। ओना नेपालके जे बात कयल जाय तऽ नेपालके पूर्व राष्ट्रपति विद्या देवी भण्डारी फेरसँ सक्रिय राजनीतिमे आबऽ लागल चर्चा चलि रहल छै। संगे पूर्व उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन सेहो सक्रिय राजनीतिमे आबऽ लागल चर्चा छै। ओना एहि बातके दम तखन पहुँचै छै जखन माओवादी केंद्रके केंद्रीय समिति बैठकमे नंद बहादुर पुन सहभागी होइ छथिन। ओतबी नहि, हुनका उपाध्यक्ष वाला रॉ में बैसाओल जाइ छै। कहल जाय तऽ ई दू गोटे व्यक्ति देश के सर्वोच्च पद में बैसल व्यक्ति के राजनीति प्रति के मोह किया, ई प्रश्न ठाढ़ भऽ रहल छै। राष्ट्रपति भेला के बादो में विद्या देवी भंडारी फेरसँ एमाले के विभिन्न गतिविधि में सक्रिय भऽ रहल छथिन। नेपाल के 2 कार्यकाल ओ राष्ट्रपति रहि चुकल छथिन। 7 वर्ष भेला के बाद में ओ 7 वर्ष राष्ट्रपति रहि कऽ ओ 2079 साल फागुन 29 गते शीतल निवास छोड़ने रहथिन आ अखन निजी निवास में छथिन। ओना हुनका रोकऽ के लेल के पी शर्मा ओली भितरे भितरे तैयारी सेहो कऽ रहल छथिन जे ओ सक्रिय राजनीति में नहि घुरैत। मुदा ई जे एकटा राजनीतिक करऽवला व्यक्ति के नैतिकता के प्रश्न सेहो ठाढ़ होइ छै जे ई सर्वोच्च पद में पहुंचल व्यक्ति किया राजनीति में आबि रहल छथिन। हिनका सबके भारत से सेहो पाठ सीख सकै छथिन जे भारत के पूर्व राष्ट्रपति सब अपन राष्ट्रपति पद से अवकाश पौला के बाद में की की केलखिन। जेनाकि पूर्व भारत के पूर्व राष्ट्रपति राधा कृष्णन राष्ट्रपति पद से हटला के बाद में एकदम अनुसंधानात्मक पुस्तक सब लिखलखिन जे बाद में जाकर अनुसंधान के विद्यार्थी सबके काज लगले। संगे के आर नारायणन राष्ट्रपति पद से हटला के बाद में सामाजिक काज सब में सक्रिय भेलखिन। तहिना भारत के पूर्व राष्ट्रपति ए पी जे अब्दुल कलाम अपन राष्ट्रपति पद में हटला के बाद राष्ट्रपति पद से अवकाश पौला के बाद में विभिन्न कॉलेज सब में जाकर पढ़ौलखिन, संगे मोटिवेशनल स्पीच सब सेहो देलखिन। मुदा नेपाल में जे देखल जाय तऽ पूर्व राष्ट्रपति नंद बहादुर पुन माओवादी के केंद्रीय समिति बैठक में सहभागी मात्रे नहीं की उपाध्यक्ष होबऽ लेल सेहो अपन राजनीतिक सक्रियता बढ़ा रहल छथिन। ओना केंद्रीय समिति बैठक में किछु गोटे हुनकर ई सक्रियता के लऽ कऽ विरोध सेहो जनौने छथिन। राष्ट्रपति विद्या देवी भंडारी के लऽ कऽ सेहो एमाले भीतर एकटा विरोध के स्वर सब सुनल जाइ छै तऽ एकटा किछु खेमा एहनो छै जे हुनका पक्ष में सेहो आवाज उठा रहल छै। मुदा देश के सर्वोच्च पद में पहुंचल व्यक्ति में ई राजनीतिक लोभ किया, ई प्रश्न एकटा ठाढ़ होइ छै।